हाइब्रिड एलियन कथी होइ छै से समझमे नहि आयल हमरा। 10 साल पहिले हमसब 2-4 गो आदमी के हाथों से अपन खपटा ग्रह पर लऽ गेल रहियै, फेर ओकरा सबके बियाह करा देलियै ओतऽ के एलियन सब संगे। फेर जे ओकर बच्चा भेलै ने तऽ राष्ट्रपति जी ओहि बच्चा सबके हाइब्रिड एलियन बच्चा नाम रखलखिन। राव बॉय, जहिया हम अपन बेलवार वाली गर्लफ्रेंड के प्रपोज केने रहियै तहिया ओ कहने रहे कि हमरा अपना कैरियर बनेबाक अछि, हमर किछु सपना अछि जे पूरा करबाक अछि। हम कहलियै कि ठीक छै भाई। आइ फेर गेल रही बेलवार तऽ देखलियै महींस के गोबर उठबैत रहे। राव बाँहि। कहलियै वाह, बहुत नीक कैरियर चुनलहुँ हेँ, भऽ गेल सपना पूरा। तऽ किछु नहि बाजल, हम अपन चुपचाप आबि गेलहुँ। कथी लए किछु बाजू यार। नहि, बात तोहर सही छौ। करियर बनबै के नाम पर धिया पुता सब आइ काल्हि छपरी बनल चलल जा रहल छै। जहिया से इंस्टाग्राम के युग शुरू भेलैया तहिया से। यार इंस्टाग्राम पर तऽ और कहर मचा के रखने छै। हमरा तऽ मोन करैत रहैया कखनो काल के सुसाइड कऽ ली। तऽ कऽ ले। हमरा जहन जहन मोन करैया आत्महत्या करे के तहन तहन हम जे छै से तोहर फोटो निकालि कऽ देख लै छी आ इएह सोचै छियै कि यार तोरा एहन नालायक लोक सब जिंदा छै तऽ हम किया मरू। हाँ यार, सही में स्थिति बहुत विकट भेल चलल जा रहल छै। बहुत जल्द लगैया दुनिया खत्म नहि भऽ जाय। खत्म कऽ दे बाहू दुनू के। एखन एकटा के मारि कऽ खो, बाद में दोसर के मारबे। काल्हि हो तू 2 आदमी के मरबा देलही लेकिन खेल नहीं भेलो तोरा बुते। बर्बाद के नहीं ठीक नहीं छै यार। कौलका आदमी बहुत मोट रहे लेकिन आइ बहुत छोट छै, हम दुनू के चिबा जेबै, मार दहक। एक मिनट एक मिनट, तू सब छै के और एहन सुखेल अजीब तरह के अजीब देह किया छोड़ो? मुंह मशीन जना देह छौ तोहर, पोलियो मारि देने छौ की? पोलियो मारल बुझा रहल छियौ? एलियन छियै हम सब, एहने शरीर होइ छै हमर सबके। अरे भाई, मिल्की वे गैलेक्सी के खपटा ग्रह से एलिया हम सब। राव बाँहि, तब ब्रह्मांड में एते ग्रह है से सुझेलो ना है, धरती पर की करे ला है सार। अच्छा, कोरोना एलै से किछु नहि, भूकंप एलै से किछु नहि, आ बेरोजगारी एलै से किछु नहि, आ हम सब आबि गेलियै तऽ जुलुम भऽ गेलै नहि? ओय माँ। अच्छा, अमेरिका में ट्रम्प एलै, जो बाइडन एलै से किछु नहि, आ हम सब धरती पर आबि गेलियै तऽ जुलुम भऽ गेलै नहि? हम सब तऽ बस पिकनिक मनबऽ लए एलहुँ हेँ खपटा ग्रह सँ। बेसी सँ बेसी 3-4 सए इंसान खायब आ वापस चलि जायब। रौ बॉय। बाहू, हम तऽ कहै छियौ लेने चलो ई करिया के महामहिम श्री छपरी ठाकुर के सेवा में प्लेट में परोस देबै। छपरी ठाकुर? छपरी ठाकुर के छै रे? ब्रह्मांड के राष्ट्रपति श्री छपरी ठाकुर के इज्जत से नाम ले। ई ब्रह्मांड के राष्ट्रपति की होइ छै भाई? तोहर सबक राष्ट्रपति के तऽ सिर्फ देश सम्हारे के रहै छौ, मुदा हमर छपरी ठाकुर पूरे ब्रह्मांड के 20,000 ग्रह के मालिक छथिन। हुनके नाश्ता में तोरा परसबो सर करिकबा। अरे अरे अरे, सॉरी एलियन जी, सॉरी, हम तऽ मजाक करैत रही एलियन जी यार। हमरा नहि पता छला अहाँ सब के ताकत के बारे में जे छै से एतेक शक्तिशाली छियै, हमरा नहि पता छला। हमरा भेल केओ मुखरा तुखरा पहिर के आबि गेल छै। अहाँ सब सच के एलियन छियै ई बात हमरा पता नहि छला, प्लीज। हाँ हाँ हाँ, सही कहि रहल अछि, सही कहि रहल अछि। अच्छा सुनू ना एलियन जी, एतऽ सँ 2000 किलोमीटर दूर पाकिस्तान देश छै, ओतुका आदमी सब दोस्त बहुत टेस्टी होइ छै, ओकर सबके जे छै से ओतुका आदमी सब बहुत टेस्टी होइ छै, ओतऽ जाकऽ आदमी सबके खाउ जाउ। सार करिकवा, तोरा हम बता देखा रहल छियौ। एहिमे बता वाला कोन बात भऽ गेलै? अहीं के फायदा वाला बात कहलक है। अरे भाई, हम सब पहिने पाकिस्ताने लैंड केने रहियै, आतंकवादी हमला में हमर आधा खानदान उड़ि गेल यार। हमर 3टा मसियौत एलियन भए के जबरदस्ती इस्लाम कबूल करवा देलक सार सब। रौ पाय। 2 मुजाहिद आ फिदाइन सब मिल कऽ हमर ससुर महाराज के स्पेसशिप में सेहो टाइम बम सेट कऽ कऽ छोड़ि देने छलै। रौ पाय, तऽ फेर की भेलै? हटेलियै टाइम बम या वएह में छोड़ि देलियै? आब जे छै से आबै काल में हमर ससुर वाला स्पेसशिप अचानक ब्लास्ट भऽ गेलै, तहन पता जे छै से चलल यार कि ओहिमे जे छै से ओ मुजाहिद सब बम ब्लास्ट बम दऽ कऽ छोड़ि देने छलैया जे छै से। भगवान राम हुनका आत्मा के शांति दैन। देने रहनि शांति, ओकरासँ हमर पिताजी बियाह कऽ लेलखिन। की मतलब? हमर घर वाली के नाम शांति छै यार। हम आत्मा के शांति के बात कर रहल छी यार। हमर ससुरो के नाम आत्मा छनि यार, हमहूँ वएह शांति के बात करै छियौ। अरे भाई देखी, हमर ससुर के नाम आत्मा, हमर घर वाली के नाम शांति। आ, हमर घरो वाली तऽ आत्मा के शांतिये छै ने, यानी हमर ससुर के आत्मा के शांति ऑलरेडी भेट गेल छनि, तऽ फेर से केना शांति भेट जेतनि ओहो मरला के बाद? अरे एकर कहे के मतलब छै कि सोल के शांति यार। अच्छा अच्छा, खैर पाकिस्तान से तो जिंदा बच के आबि गेलियो, आ पाकिस्तानी सबके बदला तोरे दुनू से लेबो। रौ बॉय, ओकर बदला हम सब किया, हमरा सबसे किया लेब भाई? ई कोनो बात नहि भेल एलियन जी, इंसाफ नहि भेल। अहाँके ग्रह पर एहिना इंसाफ होइ छै? हमर निर्दोष आधा से बेसी हाइब्रिड एलियन के खानदान उड़ा देलक से किछु नहि, ओ इंसाफ छलैया? ई हाइब्रिड एलियन की होइ छै भाई? हमरा सबके धरती पर तऽ हाइब्रिड सब्जी, हाइब्रिड जानवर सब तऽ होइ छै, मुदा ई हाइब्रिड एलियन में सेहो हाइब्रिड एलियन यार, मतलब हाइब्रिड एलियन कथी होइ छै से समझ में नहि आयल हमरा। 10 साल पहिले हम सब 2-4 गो आदमी के हाथों से अपन खपटा ग्रह पर लऽ गेल रहियै, फेर ओकरा सबके बियाह करा देलियै ओतऽ के एलियन सब संगे। फेर जे ओकर बच्चा भेलै ने, तऽ राष्ट्रपति जी ओहि बच्चा सबके हाइब्रिड एलियन बच्चा नाम रखलखिन। राउ बॉय, एलियन के बियाह इंसान से नहि करेबै तऽ बच्चा सब तऽ और हाइब्रिड भऽ जेतै। अच्छा बुझि गेलियै, हम बुझि गेलियै। आब मान ले तोरे लऽ कऽ जेबो हमसब खपटा ग्रह, आ ओतऽ कोनो एलियन से ने बियाह करा देबो। हम तैयार छी, हम तैयार छी जे छै से। रे पगला गेला है की? दोसर ग्रह पर जाके एलियन से बियाह करबे? धरती पर तऽ ओनाहु बियाह नहि भऽ रहल अछि यार, गामक लोक सब ताना मारैया खाली। अरे भाई, दोसर ग्रह पर जाकऽ बियाह भऽ रहल अछि एलियने से सही, ताहिमे दिक्कत की छै यार? हमरा चलत, एलियनो चलत। एतऽ तऽ कोनो आदमी हमरा सने बियाह नहि करे वाला अछि। हम एलियन, हम चलि जायत हमरा, हम एलियन से बियाह करब। चल बाहू, एकरा स्पेसशिप के डिक्की में धऽ दहक। चलू यौ, हे एलियन सब, चलू हमरा बियाह करा देब, चलू। प्रिय मैथिल, बहुत लोग सब हमेशा मैसेज करैत रहै छलथि है कि हमरो कार्टून सिखबाके, हमरो कार्टून सिखबाके, और हम जे ऑनलाइन क्लास लै छियै ओकर रेट छै 10,000 के आसपास। लेकिन अहाँ सबके ई समस्या के समाधान हम निकालि लेलहुँ हैं। हम लऽ के एलहुँ हैं कार्टून 3D animation के कोर्स जे अवेलेबल अछि यूडेमी पर, अहाँ सब देख सकै छियै। एकर रेट जे छै से 1000 से ज्यादा छै, लेकिन अहाँ सबके लेल हम ई कोर्स प्रोवाइड करायब सिर्फ 499 में, यानी 499 में। सिर्फ अहाँ सबके करबाक किछु नहि अछि, अहाँ सबके देल गेल नंबर पर व्हाट्सएप करबाक अछि, कार्टून कोर्स लिख के भेजबाक अछि, बस अहाँके जीमेल I D के हम ओहि पर सिर्फ 499 में इनरोल करा देब। और बाकी लोग सबके लेल ई कोर्स जे छै से 1000 रुपया से ऊपर रेट हमेशा रहबे करतै। तऽ जल्दी करू, पहिल 50 आदमी के लेल ई ऑफर छै। डिस्क्रिप्शन में लिंक देल अछि यूडेमी के कोर्स के, जाकऽ तऽ एक बेर पहिने कोर्स के चेक इन करी, ओकर बाद व्हाट्सएप पर मैसेज करी, तुरंत अहाँके इनरोल करवा देल जायत सिर्फ 499 में ई कोर्स में।